के छथिन ई जय झा? कतेक मुश्किल रहे सफर सहरसा जिला के एकटा छोट गांव रहुआ से लऽ कऽ नेशनल टेलीविजन जी टीवी के सारे गामा पा शो पर पहुंचनाइ। प्रतिभा कखनो नुका नहि सकै छै, प्रतिभा कखनो झुकि नहि सकै छै। जकरा लग हुनर होइ छै ओ जरूर आगाँ आबै छै, कियाकि हुनरबाज कखनो थमि नहि सकै छै। और ई बात फेर एक बेर साबित भऽ गेल हँ, मिथिला के बेटा जय झा पहुँच गेल छथिन सारे गामा पा शो में। तऽ आइ अपना सब गप करबै जय झा के बारे में, के छथिन जय झा, कतऽ से निकललखिन, केना पहुँचलखिन जी टीवी के ई शो में। हर एक बात, हर एक चर्चा जे छै अहाँके सामने रखबै। तऽ प्रणाम नमस्कार, हम छी चंदन झा और स्वागत करै छी अहाँ सबके अपन channel C J is Mithila junction पर। ई वीडियो में अपना सब गप करबै जय झा के बारे में, जे जय झा के बारे में सिर्फ हम नहीं पूरा मिथिला गप कऽ रहल छै। और किया नहीं करते जखन मिथिला के बेटा, मिथिला के शान जे छै पहुँच गेल छै जी टीवी के शो सारे गामा प में और मिथिला के झंडा गाड़ि रहल छै। लेकिन अहाँ सबके बता दी कि ई सफर आसान नहीं रहे। अहाँ सबके बता दी कि सहरसा के रहुआ गाँव से तो ओ छथिन, लेकिन रिसेंटली ओ अखन रहै छलखिन हन बनारस में, जतऽ फर्स्ट राउंड ऑडिशन जे देने छलखिन ओ ऑनलाइन ऑडिशन भेल रहे, ओ बनारस से देने छलखिन हन। लेकिन तकर बाद सेकेंड राउंड में जखन ओ पहुँचलखिन तऽ हुनका बजाबल गेलै लखनऊ। ओ लखनऊ गेलखिन, ओतौ ऑडिशन के क्रैक केलखिन और तकर बाद थर्ड राउंड में पहुँचलखिन। थर्ड राउंड के लेल हुनका दिल्ली आबऽ पड़लनि, फेर दिल्ली से फोर्थ राउंड के लेल ओ गेलखिन मुंबई और मुंबई में फेर हुनका रोकि लेल गेलै फाइनल्स में जे छै और ज्यादा राउंड के बाद पहुँचथिन ओ। लेकिन जे लास्ट 12 यानी कि 12 गोटे जे लास्ट सेलेक्ट भेलखिन ओहिमे जगह ओ अपना बनबैमे सक्षम रहलखिन और ताहि दुआरे हुनका ओतऽ रोकि लेल गेल रहै। जय के बात करी तऽ जय के झुकाव जे छै ओ बचपनेसँ रहै संगीत के तरफ, कियाकि हुनकर दादाजी जे छलखिन, अपना सब बाबा कहै छियै, उग्र मोहन झा, ओ ओतुके मतलब अपन गाँव के स्थानीय देवी देवता के ऊपर भजन लिखै छलखिन हन, गीत लिखै छलखिन हन और संगीत से अहाँ कहि सकै छी कि बहुत पुराना रिश्ता रहै जय झा के। और बचपनसँ हुनका संगीतमे झुकावो रहै काफी और हुनका केओ रोकलकै नहि, हुनकर फैमिली काफी सपोर्टिव रहै, काफी सपोर्ट मिललै हुनका फैमिलीके तरफसँ कि अहाँ बिल्कुल आगू बढ़ू, अहाँ अगर संगीतके लऽ कऽ आगू बढ़ऽ चाहै छी अहाँके बिल्कुल सपोर्ट कयल जायत और ओतबी प्रेम और स्नेहके साथ, ओतबे रिस्पेक्टके साथ देखल जायत। हुनकर ग्रामीण के लोक सब जे छै, जाहिमे किशोर झा, लाल झा, मोहन झा सबसँ गप भेल रहै अखने रिसेंटली मीडिया के, तऽ ओ सब बतेने छलखिन कि जय झा जे छै ओ बहुत छोटेसँ काफी संगीतमे रुचि राखै छलखिन हन और हुनकर प्रोत्साहन बढ़बैके लेल हुनकर फैमिली हमेशा साथ छलखिन हन। जय के प्रारंभिक शिक्षा जे छै ओ पंचगछिया के सोहन झा से प्राप्त भेल रहे। तकर बाद हटिया गाछी के रजनीकांत झा उर्फ रमन झा से ओ संगीत के शिक्षा प्राप्त करै छथिन और पिछला 4 साल से बनारस के आदित्य भंडारी से ओ शिक्षा ग्रहण करै छलखिन हन। किछु स्टडी के बाद हमरा पता चलल कि जय जे छथिन ओ सबसँ पहिले लिटिल चैम्प्स के लेल ऑडिशन देने छलखिन हन, जाहिमे ओ सफल नहि भऽ पेलखिन। फेर 2022 में ओ इंडियन आइडल के लेल ऑडिशन देलखिन, जाहिमे फर्स्ट राउंड तक ओ पहुँच पेलखिन, लेकिन तकर बाद हुनकर सफर आगे नहि बढ़लै। 2023 में सारे गामा पा के लेल फेरसँ ऑडिशन देलखिन और सारे गामा पा में जे छै ओहिमे ओ थर्ड राउंड तक पहुँचल छलखिन, लेकिन ओहिके आगेके कारवा जे छै ओ नहि तय भऽ पेलै। लेकिन फेरसँ फेर एक बेर सारे गामा पा के लेल ओ ऑडिशन देलखिन और आब जे छै अहाँ सबके सामने अछि जे नतीजा छै और आब अहाँ टीवी पर देख रहल छियै, जी टीवी के शो पर देख रहल छियै मिथिला के बेटा जय झा के और सुपर 12 में ओ छथिन। और उम्मीद करबै अपना सब गोटे मिलकऽ एनाहिते सपोर्ट करबै, एनाहिते बहुत सारा प्रेम देबै जय झा के, ताकि ओ ई रियलिटी शो जीत कऽ आबे। और जतेक प्रेम और स्नेह मिल रहल छै मिथिला के बेटा के, मिथिला के तरफ से, और नहि सिर्फ मिथिला बल्कि पूरा दुनिया के तरफ से, जेना जज सब जे छथिन ओहो काफी ज्यादा प्रेम दऽ रहल छथिन, कियाकि बहुत ज्यादा टैलेंटेड छथिन जय झा। अपना सब उम्मीद करबै कि बहुत आगे बढ़े ई मिथिला के बेटा और बहुत नाम बनाबे। और उम्मीद करै करै छी कि अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हैत। हम कनि मनि स्टडी केलहुँ और प्रयास केलहुँ कि जय झा, जकरा बारेमे सोशल मीडिया पर बहुत बात भऽ रहल छै, मिथिलाके हर लोग जे छै हिनका बारेमे बुझऽ चाहै छथिन, लेकिन लोकसब नहि चिन्ह पाबि रहल छथिन, नहि बुझि रहल छथिन। तऽ हम कहलियै कि कनि स्टडी भले करऽ पड़तै, कनि मेहनत करऽ पड़तै, लेकिन हिनका बारेमे किछु डिटेल जे छै अहाँ सबके सामने पेश करब और उम्मीद करै छी कि ओहि प्रयासमे हम कनि मनि सफल भेल हैब। बाकी अहाँ सब जरूर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि एनाहिते और बढ़िया बढ़िया वीडियो सब अहाँ सबके लेल आने के प्रयास करैत रहबै। और अहाँ सबसे रिक्वेस्ट अछि कि ई वीडियो के जरूर ज्यादा से ज्यादा शेयर करबै, ताकि मिथिला के बेटा जय झा के बारे में सबके जे छै बुझल रहे, सब हुनका बारे में और ज्यादा बेहतर तरीके से बुझे और सब गोटे सपोर्ट करे, सब गोटे एनाहिते प्रेम और स्नेह दे। अब अहाँ सबसे हम इजाजत चाहब, सब्सक्राइब के नहीं बिसरबै, ठीक छै? और जाइत जाइत एगो बात कहै छी, नोट कऽ लिअ। जय मिथिला, जय झा।